घरे जाइ छलै की बात हो बोला ना। तोर माई घरे हौ, एगो काम छल ग तोरा माई से हमरा। कोन काम हो कहा ना, हमरा कहबो तै होतो ने। ए काम ई छलै ग कि तोरा माई से 1 लाख रुपया लिए कहीं कर्जा हो, घरे पैसा पैसा के केना। आइ हो 1 लाख रुपया लगे तू कथी करबो हो? गई हमर वीसा चलि आयल है बुझलियै, विदेश जेबै ताहि दुआरे रुपया खोजै छी। आइ हो तू विदेश जाइ छह, पागल भऽ गेल छह? देखलहो ने बम बम भैया विदेश गेलै तऽ की हाल भेल। गे दुलारी तू बात नहीं बुझे छियै, हमरा तोरा गरीबी जिंदगी है, अपना देश में रह के पेट नहीं भरे वाला है, मजबूरिये में नहीं जाइ छियै। दुलारी हमरा तोरा गरीबी जिंदगी है, मजबूरिये नहीं जाइ छियै, अपना देश में काम नहीं मिले ताहि दुआरे जाइ छियै ने। आइ हो भैया तू एते पैसा लगानी लगा के विदेश जाइ छह, एते पैसा अपने देश में तू कोनो बिजनेस व्यापार करतौ तऽ नहीं होइतौ? दुलारी बात तऽ तू ठीके कहै छी बुझलियै, लेकिन व्यापारों के तो कोनो गारंटी नहीं ने है, कभी भी डूब सके है, के ओकर गारंटी देतै? ला तोहर इच्छा है आब तोहर मर्जी, माय तऽ घरे हो आब हम भेट। ओते जाइ छी तोरा माय से हम भेट करब। बुढ़िया केहन चंडालनी से न जाय नहीं बुझे किनको जे हमर एगो हाथ नहीं काज करैया, हाथ टूटल अब केना के काम धंधा करू, नहीं अपने करे है नहीं ठसकी के करत है, चलनी आई कहीं का। एगो बात कहियो कोना बूढ़ भऽ गेला नाक लगले हो, तोरा दिल में एको रत्ती दया धर्म नहीं हो के? है कथी भेलो एना केला अठठ के बजै छै, यो छोड़ी एक नंबर के। माय ओकर भाई ओकरा देने छलै पैसा दवाई लागी, आ तू जे ओकरा मांस खाय लगे पैसा लऽ लेलियै, तोरा दया नहीं लगलो ओकरा ते? नहीं नहीं ये 1000 रुपया ओकरा से लऽ लेलियै तो तोरा बड़ा दया लगै छु ओकरा पर, आ एते दिन से हम कमा खटा के दुनू प्राणी ओकर खेबा खर्चा जे जोड़ै छियै, शौक सिंगार जे पूरा करै छियै, तै लागी तोरा नहीं बुझै छु ई पैसा ओकर भऽ गेलै आ हमर पैसा हमर नहीं रहै छै। ठीक है माय तू ओकर पैसा लऽ लेली ठीक है कोई बात नहीं, लेकिन तू हमरा जे लऽ के चलि एली तू केना केले करते, एगो हाथ में टूटले है ओकर। गे ठसकी तोरा ओकरा पर बड़ा दया आबै छ, बुझाय जेना मतारी से बेसी भौजाए लागी तरे, बाप रे बाप बुझाय छै जेना भौजाए पोसि पालि के बड़का कऽ देले एकरा। नहीं माय गलत गलत होए सही सही होए, तो ओकरा साथ अन्याय करै छी तऽ हम नहीं कहबौ, और तोरे साथ कहते तो ओकरा हम नहीं कहतियै। हमरा साथ के अन्याय कर सकिया, दुनिया में ऐसन कोनो वीर पैदा नहीं ले ले अभी तक ला। चल तोरा से गाल में कोई नहीं चुकतो। तो तोरा के कुछ बाजे लगी हमरा तोरे के? ए भौजी बिजली भौजी, ए भौजी के छी दुलारी बौआ? हाँ भौजी एनी आओ ना। हाँ बौआ कहू ना। जी काकी सब घरे हवा कि नहीं हवा? नहीं है ठसकी आ माय गेल है हटिया, कहू ना कोन बात है? कथी कहलियै भौजी, काकी तऽ घरे नहीं है हवा। हाँ 2-4 गो सुखलका मिरचाई दिअ ना फोरन दिए के। देखू ना बौआ सुखलका मिरचाई तऽ घर में है, लेकिन माय के पूछल बिना केना अहाँके हम दऽ दू, बुढ़िया बुझतै तऽ हमरा धऽ के बात कहीं नहीं कहत। अरे भौजी दइए देबी तऽ कथी भऽ जेतै, बुढ़िया नहीं लऽ जाए हमरा घर से, टोला पड़ोसानी के नहीं केकरा दऽ दै है। बौआ अहाँ बुझते छियै हमर बुढ़िया के नगर नटीन है, ओकरा बिना पूछल एगो खरो दऽ देबै तऽ रंग रंग के बात कहीं नहीं कहत हमरा। हे भौजी कढ़ाई चढ़ा के आयल छी, दियौ ना अब कतऽ से अभी मांगे। अच्छा ठीक है तेहन बात है ना तऽ चलू हम दऽ दै छी 4-5 गो मिरचाई। चल जल्दी आ। आगे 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 रुक ता, कथी हो गया हाथ में? कथी मिरचाई है नहीं देखाई हौ? देखलियो तहे से तऽ बजलियो ककर चोरा के लऽ जाइ छी। माय कतौ से ललके तऽ एहिके मतलब थोड़ी ना कि चोराइया के ललके, आ तोरा ओहिसे कोन मतलब हो, चुपचाप चल ना तू। ए काकी कोनो चीज घटे तऽ हमरा घर से अहाँ नहीं लऽ जाइ छियै, से तऽ अहाँ भौजी के सिखा देने छी से नहीं केकरो दिएला। एकर मतलब तू हमरा घर से हमरा मौगी से मांग के ला जाय छे? हाँ। ए त मौगी अब इहो चीज करे लगले। ओकरो तो हम बतबै छी। मिरचाई ला तके तू देनी, मिरचाई ला ना। छोड़ दी ना माई। ई केकरा से पूछ के मौगी मिरचाई दे है? मिरचाई दे कल जो आंख में घसर देबू ये मिरचाई। ये माई तू छीन के ना ले लिए, अगर उ पैसा लगा ले तो दो देतो ना, तो ना नहीं छीना पड़े है, दिमाग तो हेबे नहीं। तोहे बुझै छी केना क के घर चलावे पड़ी से? अपना घर लागी रहबे न करते, दानी भवानी बने जाइए दुनू सब। ए काकी केना हमरा हाथ से मिरचाई छीन ले लिए ने? ए आइब हमरा घरे कोनो चीज मांगे फूटना खटला के मुंह छटका दे। गेले आब के छौरी हमरा तू आंख देखाबी छौ, तोरा से हम कथी मांगब गे? ललपट की गे सबसे तू झगड़ा करा के राख बुझलिए, सबसे तोरा बने हो सबसे तू झगड़ा कर बुझलिए। तोरा दुनू ननद भौजाई जी का मेल करे के जरे पूरा संपत्ति हम लुटा दू। देख कर रुपया के मिरचाई, चल चुपचाप। दूटा मिरचाई नहीं चल। भैंसियो न परेशान कऽ के धऽ दै है, नादी में खाय लए दै छी तऽ नहि खाय है, सबटा के छिड़िया बितिया दै है। भुखले जे रहतै ने तब भैंसियो ठीक भऽ जेतै। उठ के उठ त उठ त माई वाला तू ई मिरचाई कोन बाप घर से कमा के कीन के लाल छलिए से तू ओकरा देलिए ओइ छोरी के दुलारी के? ये माई हम मिरचाई नहीं दै छलिए, कते खुशामद करऽ लगलै तब 2-4 गो मिरचाई दऽ देली। ए घर में खाए लागी मिलै छै से तोरा बुद्धि फुरायु ने? माई एक रत्ती के बात लागी तू भौजी के केला बात कहै छी आय? हे बेसी बजले चाय चाय मुंह लगैले, एक सुन के तो लोले फोड़ देबो। अभी देखलिए हम बुझबो न करबो कि बेटी छै। ठीके बात तऽ कहै है ठसकी, उनटे अहीं डोटै छियै ठसकी के माई। ए ओकरा कहै छी तऽ तोरो बोली फूटी छौ, ओकरा कहै छी तऽ तोरा करेजा फटी, आ तोरा कहै छी तऽ ओकरा करेजा फटी। एगो बात कहत, घर के गार्जियन के है के? तू छै कि हम छियै? अहीं छियै माई, हम कहाँ कहलियै हम छियै घर के गार्जियन। जब हम छियै गार्जियन तो तू हमरा से बिना पूछले कैला ई मिरचाई ओकरा देलिया? तू हमरा से पूछले है? आइ गे माई तू रहबो करबी तब ने तोरा से पूछतौ। नहीं नहीं तो हम एकरा बता के गेल छलियै कि कोनो गोटा घरे आती त जे चीज मांगती से चीज दा दियही। माई जे भऽ गेलै से भऽ गेलै, कैला एक रत्ती के बात लगी भौजी तू ओते बात कहै छियै? है चल घर में मांस बनाओ न तो देखी तोरा हम की की करै छियौ से। हेलो आइ गे मम्मी तू जाइ छी एक दिन ला मामा घरे तो तू ओतही रह जाइ छी, कहिया अयबही गाय? आइ गए तोरा 2 दिन रही के छलुआ तो तू कह के जैते नहीं, तो जाइ छी एक दिन के लागे तू 4 दिन ले रह जाइ छी। है एते बात हम नहीं बुझी छौ, चुपचाप आया एना हम ताला मार के हमहूँ चल जेबो कतौ। अच्छा ठीक हो 7 तक ले चल अइहे। आ सुन ना तरकारी नहीं हो घरे, तरकारी एनी से लइए कही। है कथी भेलो नकला कुमरी छा आगे? तोरा तो चलू खेत में पठेले खेत पटबे के लागी, ऐ जो कह कर छी हम खेत पटेबे आ हम मालकिनी जगह एजा सुतबै? आय कथी घर के हम नौकर छी? आय आय बड़ी तेज भ के बजी छे। गे नौकर नै छै त की छै गे? हम नौकर नै छी, जतबी अधिकार है घर में अहाँ के या ओतबी अधिकार हमरो है। अहाँ के घर वाला घर में बियाह क के लेने आए तो हमरो घर वाला एहि घर में बियाह क के लेने है, बुझलिए? जतबी अधिकार अहाँ के ओतबी हमर, याद रखू। बेसी जबान हमरा लग चले तो मोर एक थप्पड़ में दबाई कति के मुंह कति घुमा देबू, डरे नै भेल जबान चलबिए देखता। अहाँ हमरा पे हाथ उठेबै? क्यों मांगे मैं मर गेल गे दुचिया बेटी के कोकर मुंह देख के आइलो। यदि तू अपन जान बचाबा चाहै छी ना तो चुपचाप खेत पटाबा जो। गे उठने गे ठसकी गे उठे ना गे उठे ना। राइतो के कैला पर जगबैत रहै तू? गे के आयल छलो बेटी? राइतो के चैन नहीं भेटौ, कथी बोलू बोल ना। गे बेटी सपना देखलियो मौगी हमरा थपरे थपरे मारलक, घर से निकाली छल खेत पटवे ला पठा देली तै लागी। जेहने करबी ओहने सपना नहीं देखबी, दिन रात तोरा दिमाग में त इहे चलैत रहै हो। तू चुप तू हो की ना हमारो डराल छै और अथी करे पर लागल छै। एगो के बेटी हो छै से मदारी के दुख हरे छै आ तू केहन छै कि दुख बढ़ाबी वाला छै। सब हमर बेटो से है कि जान गेले मुँह धौसा कथी देखल कि ओकरा में मुँह थुथुन त निमन हेबे न करे, कथी देख के लिए एली ओकरा घर में से ने जान। माय, भौजी में तोरा कते खराबी लगे हो? कते नीक भौजी करे हो, धरे हो, तोरा कह के दै हो, सुंदर है, बोली विचार में नीक है, संस्कारी है, तो तोरा और कथी चाहिए एगो पुतोहू में? आय कि जान गेलू तोरा कोन गमे उ सुंदर लगै छौ, हमरा त एको कर्म के नहीं लगिय। मुँह थुथुन त हबे न करे त टका हाथ पर जे खाले छै लटकल मैं ऐसे बढ़िया हम देखले रहो बेटी गे लड़की बाते छोड़ देही। सुंदर सुशील है, लमगर छमगर रहे बुझली, आ दहेज दे के त पूरे घर भर देती गे, तोरा कोनो चीज के कमी न रही। लेकिन पता ना तोहर भाई ओकरा में कथी देखलकै से फट सानी उठा के लिए ली बगैर पूछले। एगो बात कहियो माय, तोरा सन सन आदमी के ना दहेज दे आ दिन रात बढ़नी लके झोंटे तब निमन रहितो तोरा। आगे दहेज दीती ना तो ओकर एगो बोली बात बर्दाश्तो करती, लेकिन ई सौतीन के बोली बात केला बर्दाश्त करब? कहै छी ना फकरा में जे गाय के दूध नहीं खाए ओई गाय के लथार के लथ सहते। हे भगवान, ओकरे कोई के जन्मल के सोच केहन है, केहन स्वभाव के, केहन अच्छा अच्छा बात सब सोचैत रहे, लेकिन हमर माय माय के दिल में किनको दया नाम के चीज नहीं है। आइ दहेज नहीं दिल के देख लग न रंग रंग के हमरा दशा करे। अब आज दहेज देने रह दिए तो हमरो अच्छा से मानती है रखती है। ये दिन सब देखे के चले भगवान तुम्हारा धरती पे जन्म के देला। अच्छा ले चुप, राइतो बिरात कथी कथी बोलत रहे छौ, वाला भौजी सुनते ना तो ओकरा मन में दुख लगते। क्या की नहीं तोरा कर कते फिकर होइ छौ, सुत न सुत।